टी डब्ल्यू आर के प्रस्तुति असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ावे में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हम अहाँके बहुत बहुत धन्यवाद दऽ रहलहुँ हेँ। अहाँके महिमामे रखबाक लेल जे प्रभु राखैत छथि, हम तकरा लेल सेहो प्रभुक धन्य दऽ रहल छियनि, हुनका धन्यवाद बाजि रहल छियनि। एहिठाम श्रेष्ठ गीतक पोथी 2 अध्यायके 1 पद कहैत अछि, हम सारोन देशक गुलाब आ तराईके शोषणक फूल छी। एक बेर आर ध्यान दियौक, हम सारोन देशक गुलाब आ तराईक शोषणक फूल छी। श्रेष्ठ गीतक पोथी 2 अध्यायके 1 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम दुल्हिन अपना आपमे गप कऽ रहल अछि। ओ थिक कि दुल्हिन बाजि रहल छैक कि हमरा स्वयंके बड नम्र करबाक अछि, स्वयंके बड सौम्य आ सुशील करबाक अछि, जेना फूलक जकाँ ओ बाजैत छथि। अर्थात ओ अपना आपके अपन ओहि सौम्यताके फूलसँ जे खूब नीक पुष्प अछि, जे निखरित भऽ रहल अछि, तकरासँ मेलजोल कऽ कऽ देख रहल अछि। ओ एहि भूमि पर छथि जे अपना आपके पाबैत छथि। आर एकटा दोसर अनुवादमे एहि भावक बड स्पष्टताक साथ सेहो बाजल जा सकै छै, ओ थिक, मुदा हम ई विश्वास करै छी, ध्यान दियौक, मुदा हम ई विश्वास करै छी जे ओ ओहि स्त्रीक स्वर छथि, अर्थात ओहि स्त्रीक ओहि स्वरक बुझऽवला दुल्हा छथि जे हुनका स्वर पारि रहल छनि। सोझ गपमे एहि शब्दके, एहि पदके यह अर्थ होइत अछि। एहि द्वारा हम बाजलहुँ हेँ जाहिसँ हमरो लोकनि परमेश्वरक वचनक बड स्पष्टताक साथ बुझी और आगाँ बढ़ी। एहिठाम प्रभु यीशु मसीह के स्वर ओ सुनि रहल अछि। बड नीक बात अछि जे हमरा लोकनि अपन प्रभु के, अपन उद्धारकर्ताक स्वरक जँ सुनी। पवित्र पोथी बाइबिल एहिठाम बाजैत अछि जे प्रभु यीशु मसीह के सुंदरता ओतऽ देखावल गेल अछि। बहुत कलीसियाक अगुआ अर्थात बहुत मंडलीक अगुआ एहि बातक बस स्पष्ट कहैत छथि जे ई प्रभु यीशु मसीहक आवाज छनि, अर्थात ई आवाज, ई सुर प्रभु यीशु मसीह के रहनि। ई शब्द कहैत अछि जे प्रभु यीशु मसीह बाजैत छथि। सोझ गप में ई शब्द कहैत अछि जे प्रभु यीशु मसीह बाजैत छथि। मत्तीक रचल सुसमाचार 11 अध्याय के 29 पद के जँ अहाँ देखबै तऽ अहाँ पायब कि यह बात ओतौ बतायल गेल अछि, मुदा कने स्पष्टताक साथ। ओ बाजि रहल छथिन, किएक हमर जुआ तऽ बहुत हल्लुक अछि और हमर बोझ सेहो बड हल्लुक अछि, तकरा अहाँ उठा कऽ लऽ चलि सकलहुँ हेँ। तहन अहूँ एहि पदक हमरा लोकनि पढ़ी। तहन हमरा संगे देखियौ मत्तीक रचल सुसमाचार 11 अध्याय के 29 पद के, किएक तऽ हमर जुआ सहज आर हमर बोझा हल्लुक अछि। आ जँ अहाँ एहि तरहक अभिव्यक्तिके अपना आपमे आ स्वयंके हितमे देखबै तऽ अहाँ पायब कि कोनो अधलाह अभिव्यक्ति नहि अछि, मुदा ई स्वर्गदूत एहि तरहक अभिव्यक्ति कऽ सकैत छथि जिनका प्रभु किछु अधिकार देने छनि, मुदा एहि बातक अभिव्यक्ति वएह पुरुष कऽ सकैत छथि जिनका प्रभु सब किछु बना देने छनि। तहन एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह एहि तरहक अभिव्यक्तिके एहिठाम अभिव्यक्त कऽ रहल छथि। तैँ ओ एहिठाम बाजैत छथि जे हम तऽ सारोनक गुलाब और घाटीक शोषणक फूल थिकहुँ हेँ। एहिठाम फूलक उच्च श्रेणीक एहिठाम देखाओल गेल अछि। एहि फूलक नाम आबैत अछि, अर्थात एहि दुनू फूलक नाम ओ बाजैत छथि। एहिठाम पूर्व देशक दिस सारोन और गुलाब तऽ सबठाम सुन्दरतम फूल अछि, हमरो सब जानैत छी कि गुलाब फूलक नाम लेते लोग बुझैत छथि कि श्रेष्ठ फूल अर्थात सर्वश्रेष्ठ फूल। मुदा ओहि गुलाब में कांटा सेहो रहैत अछि। एहि बातक दिस सेहो अहाँ स्मरण राखब, ध्यान राखब। एकरो एकटा बड महत्वपूर्ण आत्मिक अर्थ होइत अछि। अर्थात जाबे धरि अहाँ पवित्र नहि बनब, जाबे धरि अहाँ स्वयं के पवित्र नहि करब, अहाँ गुलाबक फूलक लग नहि जा सकलहुँ हैं। अर्थात अहाँ प्रभु यीशु मसीह के लग नहि जा सकलहुँ हैं जाबे धरि अहाँ स्वयं के शुद्ध पवित्र नहि कऽ लेबिक। सारण तऽ ओहि घाटीक दिस इशारा करैत अछि जतऽ लोकक जोफा होइत रहनि। अर्थात ओहि आपातक स्पष्टताक साथ एहिठाम बतायल गेल अछि। अर्थात ई एकटा घाटी छलैक जतऽ सुन्दर सुन्दर फूलक खूब नीक जकाँ पौधा पावल जाइत रहैक। अर्थात ओतऽ फूलक कोनो कमी घटी नहि रहैक। अर्थात ओहि घाटीमे चारो दिस, चारो ठाम, सब ठाम जतऽ अहाँ निहारबैक ओतऽ खाली नीक नीक फूलक अहाँ नीकसँ देखबैक, अर्थात लहराबैत देखबैक। यह सहज बात एहिठाम बतावल गेल अछि। अर्थात ओहि घाटीमे जतऽ अहाँ जायब, अहाँ सुन्दरतम फूलके, सुन्दरतम प्रियतम फूलके महकक देखबैक आ तकरा खूब नीक रीतिसँ झूमैत सेहो देखबैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जँ केओ प्रभु यीशु मसीहक संगे छथि, ध्यान दियौक, जँ केओ प्रभु यीशु मसीहक संगे छथि तऽ ओ महानताके साथ ओहि घाटीमे खूब विचरण कऽ सकैत छथि, किएक तऽ ओहिठाम प्रभु यीशु मसीहके पवित्रता विराजमान रहैत छनि, जतऽ चारू कात फूले फूल अछि। दोसर गपमे जतऽ चारू कात खूब परमानंद, खूब शांति अछि, किएक तऽ वएह परमानंद छथि के तऽ प्रभु यीशु मसीह। आर ओ अहाँके लेल काँटा आर उटका कऽ राखैत छथि, उगाबैत छथि और अहाँके खेतक उपज बढ़ाबैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे प्रभु यीशु मसीह छथि, न्याय हुनके हाथमे छनि आ जे केओ नीक छथि हुनक प्रतिफल देबऽवला सेहो वएह छथि। एहि बातक अहाँ एहिठाम पूर्णताक साथ, अभिव्यक्तिके साथ, अर्थात सत्यापनक साथ आगाँ बढ़ि सकैत छी, सत्यापन सेहो कऽ सकैत छी उत्पत्तिक पोथीसँ, तकर तेसर अध्याय आ तकर 18 पदसँ। अर्थात सुख आ दुख दुनू तरहक बात जिंदगीमे आयत। एहन केओ मनुख नहि छथि जिनका जिंदगीमे दुख नहि भेल छनि। जँ अहाँ राजाके जिंदगीके अध्ययन करबै तऽ पायब कि हुनको जिंदगीमे बहुत तरहक दुख तकलीफ छनि बा दुख तकलीफ रहनि। जे केओ खूब पैघ पद पर आसीन छथि, जँ अहाँ हुनको जिंदगीके विषयमे अध्ययन करबै तऽ अहाँ पायब कि हुनको जिंदगीमे बहुत तरहक दुख तकलीफ छनि आ हुनका जिंदगीमे बहुत तरहक दुख तकलीफ रहनि। अर्थात जिंदगीके उद्देश्य यह अछि कि अहाँके जिंदगीमे दुख तकलीफ रहबे करत, कतौ ने कतौसँ आबि कऽ ओ अहाँके परेशान करबे टा करत। मुदा अहाँके परमेश्वरक घाटीके दिस जतऽ सुन्दरतम फूल बिखरल छैक, जतऽ तरह तरहक के नीक फूल फुलायल छैक, ओते अहाँके ध्यान रखबाक अछि। यूहन्नाक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 35 पद एहि बातक दिस इशारा कऽ रहल अछि। यीशु कहलनि, ध्यान दियौक, यीशु कहलनि, जिंदगीक रोटी तऽ हमही थिकहुँ हैं, जे हमरा लगमे आयत ओ कहियो भूखल नहि रहता आ जे हमरा ऊपर विश्वास करता ओ कहियो पियासल नहि रहता। एहिठाम यूहन्नाक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 35 पद एहि बातक कहैत अछि। एहि बातक अध्ययन हमरा लोकनि खूब विस्तारसँ कयने छलहुँ हेँ जाहि कालमे हमरा सब एहि पोथीक अध्ययन कऽ रहल छलियैक। अर्थात जतेक लोक ई बुझि कऽ हुनक रोटीक सवाद खा चुकने छथि, हुनक रोटीक सवाद बुझि चुकने छथि, ओ पापसँ स्वयंके फिरा कऽ परमेश्वरक महिमाक लेल स्वयंके तैयार कऽ देने छथि। एहि कथाक एहिठाम विस्तारित भावसँ श्रेष्ठ गीतक पोथीमे परमेश्वरक वचन बता रहल अछि। ओ विश्वासक रोटी थिकाह, अर्थात विश्वासक जिंदगी ओ थिकाह। प्रभु यीशु मसीह आगाँ कहैत छथि, कोना कऽ तऽ सत्यक दाखलता तऽ हम थिकहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि यूहन्नाक पोथी 15 अध्याय के 1 पद में देखैत छी। एहि तरह ओतऽ बतायल गेल अछि, कि सत्यक दाखलता तऽ हम थिकहुँ हेँ। सत्यक दाखलता होयबाक कारणे ओ प्रभुक बड आनन्द देबयवला पूत छथि। पवित्र पोथी कहैत अछि कि जे केओ हुनकामे आनन्दित रहैत छथि, अर्थात प्रभु यीशु मसीहमे आनन्दित रहैत छथि, हुनका जिनगीमे महानतम काज भऽ सकैत छै। नीति वचनक पोथी 31 अध्यायके 6 पदके जहाँ देखबै तऽ पायब कि ओतौ एहि बातक ऊपर जोर देवल गेल अछि। मदिरा हुनके पिया दियौन जे केओ ओहि बातसँ खुशी रहैत छथि, मुदा जे केओ प्रभु यीशु मसीहके ओहि बातक पी चुकने छथि, ओहि प्रेमक सुगंध लऽ चुकने छथि, ओहि प्रेमक भोगि चुकने छथि, हुनक मोन कहियो उदास नहि रहतनि। अर्थात एहि बातक अहाँ सत्यापन कऽ सकैत छी नीति वचनक पोथी 31 अध्यायके 6 पदमे। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ एहि बातक देख सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह आनन्द दिअवला छथि। दुल्हिनके दुल्हा आनन्दित करऽ चाहैत छथि। एहि पोथीके मूल बातमे इएह लुकायल छैक। एक बेर आर ध्यान दियौक, दुल्हिनके दुल्हा आनन्दित करऽवला छथि, आनन्द दिअ चाहैत छथि, सदाकालक आनन्द, कोनो एक दू बरखक लेल नहि, कोनो महीना दू महीनाक लेल नहि, कोनो दू चारि दिनक लेल नहि, मुदा सदाकालक आनन्द। किएक तऽ ओ एहि बातक अनुशासित रीतिसँ बुझैत छथि। प्रभु यीशु मसीह अहाँक अनुशासित जिनगीसँ बड प्रसन्न भऽ जेताह। अनुशासन कोना कानबेक तऽ प्रभु यीशु मसीह वचनक अपन जिनगीमे मानि कऽ। मत्तीक रचल सुसमाचार 6 अध्याय के 28 पद कहैत अछि, अहाँ आगाँक लेल किछु चिन्ता नहि करैत छी। जंगली फूलक ऊपर ध्यान दियौक जे ओ कोना कऽ बढ़ैत अछि आ ओ आगाँ जाइत अछि, परिश्रम तऽ ओ नहि करैत अछि आ नहि ओ काटैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बड छोट उदाहरण दऽ कऽ प्रभु यीशु मसीह अपन मुखारवृन्दसँ एहि अमृतवाणीके बाजि रहल छथि। एहिठाम अहाँ सारोनक गुलाबक दोसर शब्दमे बखान कऽ सकैत छी। इब्रानियोक पोथी तकर 3 अध्याय तकर 1 पदमे एहि बातक अहाँ देख सकैत छी। हे भाय सब, अहाँ स्वर्गीय बुलाहटमे भागी बनू, तें प्रेरित और महायाचक यीशु पर जिनका हम स्वीकार करैत छी ध्यान करियौक। इब्रानियोक पोथी 3 अध्याय तकर 1 पद हमरा संगे एक बेर आर देखियौक। ओहिठाम एहि तरह बतायल गेल अछि, हे भाय सब, अहाँ स्वर्गीय बुलाहट में भागी बनू, तें प्रेरित और महायाचक यीशु पर जिनका हम स्वीकार करैत छी ध्यान करियौक। तैं ओ बाजैत छथि जे घाटीके शोषणक फूल तऽ हमही थिकहुँ हेँ। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत कि एहिठाम घाटीके शोषणक फूल प्रभु यीशु मसीह छथि। बहुत लोग एहि पोथीके पढ़ैत कालमे बजताह कि पोथी बड कठिन अछि, एहि पोथीके हमरा लोकनि कोना बुझबैक। परमेश्वरक वचन अछि, तकरा बुझबाक लेल पवित्र आत्माके अपन शिक्षक बनेबाक अछि। कोना को अहाँके शिक्षक बनताह तऽ प्रार्थना करू, हे प्रभु, अपन वचनक बुझबाक लेल हमरा ज्ञान दिअ। जेना शोषणक फूल कटीला गाछक बीचमे अछि, ओही तरह हमर प्रिय युवती सभक बीचमे अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 2 पदमे देखैत छी। एहिठाम जे बात बतायल गेल अछि ओ झाड़ीके विषयमे बतायल गेल अछि जे विपैतक दिस इशारा करैत अछि। काँटा सेहो विपैतक दिस इशारा करैत अछि, घाटी सेहो विपैतक दिस इशारा करैत अछि, अर्थात नाना प्रकारक दुख तकलीफ। ध्यान दियौक, नाना प्रकारक दुख तकलीफ अहाँक जिनगीमे आयत, किएक तऽ अहाँ ई नहि कहियो बुझबैक कि प्रभु यीशु मसीह जहन अहाँ माननाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ तऽ अहाँक जिनगीमे दुख तकलीफ नहि आयत। अहाँक जिनगीमे दुख तकलीफ बहुत आयत, भऽ सकैछ कि पहिनहियोसँ बेसी आयत। तमसायब नहि, घबरायब नहि आ खूब चिड़चिड़ाहटमे नहि आयब, तामस नहि करब, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। मुदा जहन अहाँ प्रभुक सुन्दरताक दिस हुनक दुल्हिन बनि कऽ हुनका दिस निहारबैक तऽ अहाँक ई सभटा दुख तकलीफ दूर भऽ जायत। ई प्रभु यीशु मसीहक वचन कहैत अछि, ई पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि। जंगलमे जे सेबक गाछ अछि, अर्थात प्रभु यीशु मसीह जंगलमे एकटा सेबक गाछक जकाँ चमकि रहल छथि, अर्थात दुःखक बीचमे, महाकलेशक बीचमे ओ महान आशाक शोणित बनि कऽ अहाँक लेल आयल छलाह। ओ महान आशाक एकटा गाछ बनि कऽ अहाँक बीचमे ठाढ़ छथि। ओ महान दुःखक बीच मे ओ सेवक गाछक जकाँ चमकि रहल छथि। जे केओ हुनका दिस निहारता ओ हुनक शान्ति मे चलि जेता, हुनका जिनगीक तकलीफ दूर भऽ जेतनि। जेना सेवक गाछ जंगलक गाछीक बीच मे, ओही तरह हमरो प्रेमी जवानक बीच मे छथि। हम हुनक छाया मे हरखित भऽ कऽ बैस गेलहुँ हेँ और हुनक फल हमरा खाय मे मीठ लागैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 3 पद मे देखलहुँ। श्रेष्ठ गीतक पोथी दोसर अध्यायक 3 पद। सेवक गाछ जंगलक गाछी के बीच मे अछि। ई प्रभु यीशु मसीहक तस्वीर अछि। अर्थात एहिठाम प्रभु यीशु मसीहके हमरा लोकनि जंगलमे एकटा सेवक गाछक जकाँ देखैत छी। एहि तरह हमरा लोकनि पाबैत छी कि जे केओ हुनका अपन प्रेमी बनौने छथि, अर्थात जे केओ हुनकासँ सब तरहसँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देने छथि, हुनका आब किछु झलकि नहि रहल छनि। खाली वएह जंगलक बीचमे सेवक गाछ जे अछि, जे दूरेसँ चमकि रहल अछि, जे दूरेसँ चिन्हाबैत अछि, तकरे दिस ओ ध्यान राखि रहल छथि। जे घाटीक मध्यमे छथि, अर्थात जे सुन्दरताके महान वाचा छथि, जे ततेक सुन्दर छथि जे हुनक आँखि दूरेसँ झलकैत छनि। हुनक आँखि ततेक नीक छनि जे दयासँ भरल छनि, अर्थात अहाँक दिस ओ महान दयाक सागरक जकाँ झलकैत छथि। ओ स्वयंके लाभान्वित कऽ रहल छथि जे बड़ नीक छथि आ सुन्दर छथि आ शान्ति दिअवला छथि। आ जंगलमे सेवक गाछक सुन्दरताके ओ दर्शनीय भऽ कऽ देख रहल छथिन। हुनक जोश बढ़ि गेल छनि। कोन तरहक जोश? तऽ प्रभु यीशु मसीहसँ प्रेम करबाक जोश। ओ हमरा भोजक भवनमे लऽ आनलखिन आ हुनक भण्डार जे हमरा ऊपर फहराबैत छल ओ प्रेम छल। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर हमरा सभक ऊपर प्रेमक झण्डाके फहरा रहल छथि। एहि बातक अहाँ एहिठाम श्रेष्ठ गीतक पोथी दोसर अध्याय के 4 पद में पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। हमरा संगे देखियौ, ओ हमरा भोजक भवन में लऽ अनलखिन आ हुनक झण्डा जे हमरा ऊपर फहराबैत छल ओ प्रेम छल। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि प्रभु यीशु मसीह के प्रेम रूपी झण्डा हमरा सभक ऊपर फहराबैत अछि। एहिठाम देखाओल गेल अछि जे ओ रूपवती कन्याक हृदय चरवाहा जीत नेने अछि। एहिठाम चरवाहा प्रभु यीशु मसीह छथि आ जे बादमे हुनका सन्मुखमे राजा सुलेमानक रूपमे प्रकट होइत छथि, सेहो बात प्रभु यीशु मसीहक सुन्दरताक दिस इशारा करैत अछि। ओ आब घुरि कऽ यरूशलेम आबि गेल छथि। हुनका ओ यरूशलेममे लऽ आनैत छथि। आब ओ हुनका भोजक बाड़ीमे लऽ गेल छलाह। एहिठाम एकटा सुन्दर कलीसियाक बखान मिलैत अछि, अर्थात एहिठाम एकटा सुन्दर नीक प्रार्थना करऽवला प्रार्थना मण्डलीसँ बखान भेटैत अछि, जे प्रभु यीशु मसीहके दुल्हिन अछि, हुनक प्रेमिका अछि, अर्थात हुनक प्रेमिकाक रूपमे अपन प्रेमीसँ प्रेम कऽ रहल अछि, हुनकासँ विश्वास व्यक्त कऽ रहल अछि। यह व्यक्तिगत जिंदगीमे, अहाँक व्यक्तिगत जिंदगीमे एहि बातक जरूरत अछि कि अहाँ अपन यीशुके, जे अहाँक प्रेमी छथि, अहाँक पवित्र प्रेमी छथि, हुनका संगे अहाँक नेह कतेक मजगूत भेल अछि, अहाँ कतेक हुनकामे स्वयंके सन्निहित कऽ देने छी। यह बात आजुक परिप्रेक्ष्यमे, आजुक सन्दर्भमे अहाँक वा हमरा सिखबाक अछि। ओ अहाँक भोजक घरमे लऽ कऽ आबैत छथि। ओ कतेक नीक आ सुन्दर छथि जे प्रतापी राजाक प्रतीकात्मक भावक बखान कऽ रहल छथि। एहि अध्यायक एक पदमे एहि बातक बताओल गेल अछि जे ओ कतेक नीक छथि आर ओहि विधिसँ ओ अपन कोनो नकारात्मक बातक नहि, मुदा सबटा सकारात्मक बातक अहाँक जिंदगीमे ओ राखैत छथि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओ अहाँक प्रेमक ओढ़ना छथि। प्रेमक ओढ़ना ओढ़ि कऽ, अर्थात यीशु मसीह रूपी प्रेमक ओढ़नाक ओढ़ि कऽ अहाँ स्वयंके भावनात्मक नहि, मुदा क्रियात्मक सकारात्मक प्रेमी बना कऽ, प्रेमिका बनि कऽ स्वयंके प्रभुक लगमे आनि सकलहुँ हेँ। एहिठाम प्रभु यीशु मसीह अहाँक सन्मुखमे ठाढ़ छथि। हुनका अहाँ अपना हृदयमे आबैके स्थान दऽ दियौन। हुनक प्रेमक ओढ़ना हुनके ऊपर छनि, अर्थात प्रेमिकाक ऊपर छनि। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन अथाह प्रेमके व्यक्त कऽ रहल छथि। फिलिपियोक पोथी तकर 4 अध्याय तकर 7 पदमे एहि बातक बखान मिलैत अछि, मुदा कनेक दोसर जकाँ। ध्यान दियौक। तहन परमेश्वरक शान्ति, एक बेर हमरा संगे पढ़ियौ एहि पदके, तहन परमेश्वरक शान्ति जे हमरा समझ सँ एकदम परे अछि, अहाँक हृदय आर अहाँक विचारक मसीह यीशु में सुरक्षित रखता है। एहि बातक अहाँ एहिठाम फिलिपियो पोथी 4 अध्याय के 7 पद में देखलहुँ हैं। अहाँक बड हमरा देहीक प्रभुक चरण में अनबाक अछि, किएक तऽ ओ जानैत छथि कि जे देही हम अहाँके देलहुँ हेँ, जाहि देहीक ऊपर अहाँके स्वयंके प्रस्फुटित करबाक अछि, ओहि बातक ओहि विचारक एहिठाम बतेबाक अछि। रोमियोक पोथी 12 अध्याय के 1 पद सेहो एहि बातक बताबैत अछि। यूहन्नाक पोथी 14 अध्याय तकर 15 पद एहि बातक बखान करैत अछि। ओ कहैत छथि, जँ अहाँक प्रेमी नीक छथि तहन अहाँ हुनक नीक प्रेमिका बनि कऽ किएक नहि हुनका संगे गप करैत छी? प्रभुक प्रेमक अहाँ नष्ट नहि करियौक। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 14 अध्याय के 15 पद में। एहि तरह हमरा लोकनि आगाँ बढ़ि कऽ ओहि बातक जानकारी सेहो लऽ सकैत छी कि प्रभु कतेक नीक रीतिसँ अहाँक सन्मुखमे छथि। हमरा सूखल दाससँ बचाउ, सेब खुआ कऽ बल दिअ, किएक तऽ हम प्रेमक रोगी छी। श्रेष्ठ गीतक पोथी 2 अध्याय के 5 पद। अर्थात अहाँके आ हमरा प्रभु यीशु मसीह के प्रेम के रोगी बनबाक अछि। जँ प्रभु यीशु मसीह के प्रेम रूपी रोग अहाँके हृदय में लागि गेल, अहाँके जिंदगी में लागि गेल, तऽ अहाँ धन्य धन्य भऽ गेलहुँ हेँ। एहिठाम प्रेम रोगीके विषयमे चर्चा कयल गेल अछि, जे प्रभुक विधाके बड स्पष्ट करैत अछि और अहाँक मध्यमे ओहि बातक बताबैत अछि जे पवित्रतम आत्मा के भावनात्मक परिप्रेक्ष्य के पारदर्शिक लोभ अछि, नीक बात अछि। किएक तऽ बहुत बेर हमरा सबके लोभमे पड़बाक चाही कि प्रभुके प्रेम जहन बटा रहल अछि, प्रभुके प्रेम जहन अनेरे बिका रहल अछि, प्रभुके प्रेम जहन अहाँके अनेरे भेट गेल अछि, तहन ओहि सम्बन्धमे आबि कऽ अहाँ किएक नहि स्वयंके राखि सकै छी? प्रभु यीशु मसीहसँ पिताके रूपमे अहाँ देखियौक तऽ अहाँ पायब कि ओ कतेक नीक पिता छथि। प्रभु यीशु मसीहके जँ अपन प्रेमीक रूपमे देखै छी तऽ अहाँके स्पष्ट भऽ जायत जे ओ कतेक नीक प्रेमी छथि। अर्थात सब रीतिसँ अहाँके संतोख भेटत, कतौ अहाँ निराश नहि होयब। प्रभु नहि चाहैत छथि कि अहाँ कोनो तरहे कोनो प्रकार निराशा पड़ू। अब तऽ आजुक अध्ययन एहिठाम समाप्त हमरा करऽ पड़त, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके बेरा भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ। हाँ, जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।